सितारे जमीन पर के ट्रेलर रिलीज भेलाके बाद आमिर खानके जे फैन फॉलोअर आओर प्रशंसक सब छलैए, हुनकर सभक जे प्रतीक्षा छलैए आमिर खानके आबऽवला फिल्मके लेल, से प्रतीक्षा आब खतम भेल अछि, किएक तऽ ई फिल्म बहुत जल्दी आयत। एकर ट्रेलर आबि चुकल अछि, जाहि ट्रेलरमे 3 मिनट 19 सेकेंडके छै आ एहिमे आमिर खान सङ्गे सङ्गे जेनेलिया डिसूजाके झलक सेहो देखायल गेल अछि। आ बात कयल जाय आमिर खानके फिल्मके, तऽ ओ किछु दिन पहिने महाभारतके लऽ कऽ चर्चामे छलथि हेँ जे ओ महाभारत फिल्म बनाबयवला छथि। ओहिके बादसँ आब ई चर्चामे आबय लगलथि सितारे जमीन पर। एहि फिल्मके ट्रेलर आबि चुकल अछि। एहि ट्रेलर देखलाके बाद बहुतो गोटे एहिके प्रशंसा सेहो केने अछि जे काफी ट्रेलरके बात करी तऽ बढ़िआँ छै, ओहि हिसाबसँ फिल्म सेहो बढ़िआँ हेतै। 2022मे हिनकर एकटा फिल्म आयल रहै लाल सिंह चड्ढा, जे बॉक्स ऑफिस पर बहुत खराब तरीकासँ फ्लॉप भेल छलैए। ओहिके बादसँ हिनकर फैन सब प्रतीक्षामे छलखिन हेँ जे कखन आमिर खानके कोनो फिल्म एतै। ओहि प्रतीक्षाके लऽ कऽ हुनकर सबके कहैत वएह प्रतीक्षा समाप्त भेलै आर ई एकर रिलीज डेट छै 20 जून 2025।